नमस्कार। हम आदित्य एक बेर फेरसँ अपने लोकनिक सोझाँ उपस्थित छी कविवर सीताराम झा रचित एकटा कविताक संग, जकर शीर्षक अछि धनके बाजय घाटी। सुनल जाओ। करू सुकर्म कुकर्म करू वा देश बसुआ ढाका, निश्चय आदर सब थल होयत हाथ रहत जौं टाका। तब बस नहीं की होयत मंगरौनी पिलख बार बाराटी, अकुल गौरव की धो धो चाटब धन कै बाजय घाटी। तब पैघक हो अनुचितो कथा तो सब क्यो पास करै छी, आ उचितो कथा दीन बाजति तो सब उपहास करै छी। त छी कहैत हुन कही जे चुप रहु बहुत कथा नहि छाँटी, आ ग्राहक गुणक रहल नहि जग में धन कै बाजय घाटी। त जदि गरीब पाहुन आवत तो क्यो नहि खोज करै छी, आ ततहि धनिक अबै छथि तो बस बड़का भोज करै छी। त दही दूध धृत मांस अबै अछि रहु सौराओ काँटी, आ उठल पुरातन रीति जगत सौ धन कै बाजय घाटी। पढ़ि पाथर लिखि लोढ़ा होयब हाथ रहत जौ खाली, आ कतहु सभा मे किछु बाजब तो बिहसि देत सब ताली। त विद्या विनय विवेक बुद्धि बल, विद्या विनय विवेक बुद्धि बल सब गुण गोबर माटी, आ बिनु अर्थक होइत अछि केवल धन कै बाजय घाटी। त चलथि धनिक बाहर तो माथक पाग लगै छनि भारी, आ तदपि विचार करथि नहि मन में बनि अमीर अधिकारी। तब बोझ गरीबक माथ लदै छथि एक तहु पर आँटी, आ क्यो नहि दीन जनक दुख जानै धन कै बाजय घाटी। त सम्प्रति बहुतो क्षुद्र धनी सब निर्धन के सतवैयै, आ सबहिक सतत दृष्टिगोचर में ई सब ठाम अबैयै। त शिक्षा तदपि धनी के दीनहि जन के डाँटी, आ उचित विचार उठल सब थल सौ धन कै बाजय घाटी। अंतिम, जकरे हाथ टका दश केवल तकरे मान करै छी, आ छोट थीक की पैघ तकर हम किछु नहि ध्यान करै छी। त खाली हाथ सासुहुक हो तो तनिकहु बारन झाँटी, आ सब विधि दुख निर्धन के सखी है धन कै बाजय घाटी। सब विधि दुख निर्धन कै सखी है धन कै बाजय घाटी, धन कै बाजय घाटी।